जय मिथिला। मिथिला के खान पान, मिथिला के बोली से भरल मिथिला किचन में अपने सबके स्वागत अछि। आइ अपने सब ला बहुत स्वदगर अचारी कुंदरू लऽ के एलहुँ हेँ। कुंदरू अचारी बनाबैके लेल हम 10-12 टा बड़का साइजके, किया कुंदरू बहुत छोट साइज ज़्यादा भेटै छै, तऽ कनि बड़का साइजके 10-12 टा हम कुंदरू लेलहुँ हेँ। आओर एहिमे जे मसाला भरबै से जते अपना सब आमके अचार या मिरचाइके अचारमे भरै छियै, कोनो अचारमे जेहन मसालाके मेल दै छियै भुजिकऽ, सएह मसाला छियै ईसब। तऽ हम एतऽ 2 चम्मच ओ मिलायलवला मसाला लेलहुँ, जाहिमे धनी, 5 फोरन, काला तोरी जे सरिसो कहै छियै से लेने छी। सबके भूजल छै, भूजल मसाला अछि, बेसी हम कारी कऽ कऽ नहि भुजने छी, कनि लाले लाले पर राखने छी एकरा। आ कुटल वएह अचारेवला कुटल लाल मिरचाइ पाउडर 1 चम्मच, छोटका चम्मचसँ 1 चम्मच लेलहुँ हेँ। आओर ओ मसालासँ कनि आर स्वाद बढ़ाबैके लेल हम सौँफके मात्रा कनि बेसी दऽ रहल छी, सौँफके पाउडर हम 1/2 चम्मच लेलहुँ हेँ। 1/2 चम्मचसँ कम हरदि, 1 चम्मचसँ कनि कम नून आओर कनि हींग। एहिमे पूरा अचारके स्वाद आयत भरलाके बादमे खूब बढ़िआँसँ। तऽ पहिले मसालाके सबके हम मिला लै छी। एहिमे सब मसाला दऽ कऽ मिला लेबै, एहिमे तेलके आवश्यकता नहि पड़तै, खाली मसाला सबके भुजनाइ छै। हम 3 चम्मच, बड़का चम्मचसँ 3 चम्मच अन्दाजसँ मसाला एहिमे लेलहुँ हेँ, जेकि अपना सबके भीतरमे ओकर जगह खाली नहि करैके छै, खाली भीतर घुसेनाइ छै। तऽ अहाँ अपना सबके छोट चम्मचसँ 1/2 चम्मचसँ कमे मसाला लागत। तऽ पहिले मसालाके मिला लै छी हम। मसाला मिलेलाके बादमे कुंदरूके काटि लै छी। कुंदरूके बीचो बीच चीरा मारबाक छै। चीरा मारि कऽ कनि चाकू लऽ कऽ घुमा देबै भीतरमे, ओहि मसाला भरै लए नीक रहत। एहिमे अपने बहुत पानि रहै छै भीतरमे, ओकर पानि छोड़ै छै कुंदरू, बहुत पानि छोड़ै छै। जे पानि खटगर होइ छै उएह रससँ, उएह पानिसँ अपना सबके मसाला खूब बढ़िआँसँ भीज जायत आओर खूब बढ़िआँसँ जखन अपना सब कम तेलपर तरबै तऽ खूब नीक स्वाद आयत। तऽ पूरा कुंदरूके अपना सबके अहिनाके कटनाइ छै, बीचमे चीरा मारिकऽ कनि चाकू लऽ कऽ कनिके घुमा देबै, बेसी नहि घुमेनाइ छै, ने अपना सबके बिया निकालनाइ छै, ओहिना छोड़ि देबै। सबके एहि तरहसँ चीर लेलहुँ हेँ। एहिमे मसाला दैमे आसान हैत। तऽ 1/2 चम्मचके मसाला सबमे भरने जेबै। एना केलासँ नीकसँ भराइ छै। आ बेसी मसाला लगबो नहि करै छै, छोटका चम्मचसँ 1/2 चम्मचसँ कमे लागै छै मसाला। अपना सबके पूरा खाली करबाके नहि रहै छै, कनिके भीतर घुसेलहुँ, अहिना कऽ सबके भरबै आ सबके भरि कऽ आ तरि लेबै। आ ई मसालामे जखन ओ आँचपर पड़त तऽ ई अपना धीरे धीरे एकर जे पानि छोड़ऽ लागै छै, ओ पानिसँ जे छै खूब बढ़िआँ मसालाके स्वाद आर बढ़ि जाइ छै। तऽ हम एना कऽ भरने जाइ छी सभटा मसालाके। एना कऽ सब कुन्दरूके मसाला भरि लेलहुँ हेँ। लोहियाके गरम होय लए हम चढ़ा देने छी। मात्र 3 सँ 4 चम्मच हम सरिसोके तेल देलहुँ हेँ। एहिमे तेल सुखबो नहि करै आ सबके पसारि देलहुँ हेँ। आ जाहि तरह मसाला भरने छियै, ओकरा पहिले नहि पसारलियै। पहिले जाहि तरह नहि भरल, नहि चीरल छै, ताहि तरहसँ देलियै यऽ। आब एकरा पहिले ओहि तरफसँ कनि बेसिएके ओकरा सिद्ध करैके, तकर बाद जे छै सबके पलटा देबै। तऽ जखन दोबारा जे पलटेबै तऽ आँचके कम कऽ देलहुँ हेँ आओर चुटकी भरि नून छीट देबै, जाहिसँ ऊपरका जे काँचपन होइ, जाहिसँ नून ओहिमे नहि मिलल रहै, से नून मिल जेतै। तऽ चुटकी भरि हम नून छिटलहुँ हेँ आओर कम आँचपर झाँपि देबै। 2 सँ 3 मिनट झँपलाके बाद अचारी कुन्दरू बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। एकरा झाँपल एहि दुआरे गेल छलै, कनि काँचपन जे कोनो रहि जैतै तऽ ओ बढ़िआँसँ कम आँचपर सिद्ध भऽ जैतै। लिअ, अचारी कुन्दरू बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। एकरा अहाँ रोटी सङ्गे खाउ, चाहे भात, दालि, तरकारी पर लऽ सकै छी। कोनो भी चीजमे बहुत स्वदगर लागै छै। ओहिना ई अचार जकाँ उठा कऽ अहाँ सेहो खा सकै छी, तरुआ जकाँ। बहुत स्वदगर बनल अछि अचारी कुन्दरू। अहाँ सबके केहन लागल, से अपन प्रतिक्रिया हमरा जरूर कमेंट कऽ कऽ कहब आओर मिथिला किचन पेजके अहाँ सब बेसीसँ बेसी लाइक करू, शेयर करू। जय मिथिला, जय मैथिल, धन्यवाद।